गोर लागै छी सब गोटाके। हम छी रिंकी, अहाँ सबके अपन श्री मिथिला रिंकी रसोईमे फेरसँ एक बेर स्वागत अछि। बैगनके रेसिपीके बात हुए तऽ केकरा नहि नीक लागैए। तऽ हम आइ बहुत ही बढ़िआँ बैगनके मसालादार बैगन कलौंजीके रेसिपीके साथ एलहुँ हेँ, जे बहुत ही बढ़िआँ बहुत ही सुअदगर बनल अछि। तऽ चलू हम ई मसालादार बैगन कलौंजी केना बनेलहुँ अहाँ सबके बताबै छी। तऽ सबसँ पहिले हम की करबै, छोटवला एकदम जाहिमे बिच्ची नहि हुअके चाही ओ हम बैगन लेलहुँ हेँ। बैगन हमर बहुत फ्रेश अछि। हम एकरा ई तरीकासँ काटि लेलहुँ हेँ बैगनके आओर एकरा धो कऽ साफ कऽ कऽ राखि लेने छी। एहिमे अब हम की करबै, सारा सूखल मसाला सब ऐड करबै, जेनाकि हल्दी पाउडर, धनिया पाउडर, आमचूर पाउडर, लाल मिर्च पाउडर, कनी जीरा पाउडर, कनी गरम मसाला पाउडर, स्वाद अनुसार नमक, नमक अहाँ स्वाद अनुसार डालू। कनी हींग डालबै। एक चम्मच के करीब में लहसुन के पेस्ट डालबै और ई सबके हम बढ़िया जगह से मिला लै छी। फटाफट बनऽवला रेसिपी अछि। हम एकरा मिला लेलहुँ हेँ। एकरा हम 10 मिनटके लेल छोड़ि देलहुँ हेँ ढकि कऽ। हम एकरा 10 मिनटके लेल ढकि कऽ छोड़ि देबै। तऽ देखू हमर 10 मिनट भऽ गेल। उम्हर हम गैस ऑन कऽ कऽ एकटा पैन मे तेल गर्म हुअ लेल धऽ देने छियै। देखू हमर तेल भी गर्म भऽ गेल अछि। आब हम की करबै, एक एकटा जे मसालामे लपेटल बैगन अछि ओ हम डालि दै छियै एहिमे। एहि समयमे हम की करबै, गैसके जे फ्लेम अइ ओकरा हाई रखबै। शुरुआतमे हम गैसके फ्लेमके हाई पर हम एकरा फ्राई करबै, ओकर बाद हम एकरा लो कऽ देबै। तऽ देखू हमर एखन गैसके फ्लेम एकदम हाई अछि आओर हम एकरा एक बेरमे जते आयल तेलमे ओतबे डाललहुँ हेँ। आ हम एकरा ढकि दै छियै। ढक्कन हटाके एक बेर चेक कऽ लै छी। तऽ देखू छीटा उड़ि रहल अछि, तऽ एकरा सम्हालैत अहाँ पलटि दियौ। फेर ढक्कन हम लगा दै छियै। आब हम गैसके फ्लेमके लो कऽ देलहुँ हेँ। देखू आब हम लो पर एकरा फ्राई करबै। देखू कतेक बढ़िआँ एकदम फ्राई भऽ रहल अछि। हम एकरा एकदम लाल कऽ कऽ फ्राई करबै। फेर कनि ढक्कन लगा दै छियै। देखू कतेक बढ़िआँ ई फ्राई भऽ गेल अछि। आब हम की करबै, देखू हमर बैगन कलौंजी फ्राई भऽ गेल। हम एकटा प्लेटमे निकालि लै छियै हम एकरा। आओर फेर इएह प्रोसेससँ हम दोसरो डालि दै छियै, आओर सब बैगनके डालि दै छियै। आओर हम अहाँके एकरा डिश आउट कऽ के देखाबै छी। तऽ देखू अहाँके ई मसालेदार चहटगर बैगन कलौंजी बनिकऽ रेडी भऽ गेल अछि। अहाँ एकरा रोटी पराठाके साथ खाउ तऽ बहुत ही बढ़िआँ लगत, बहुत ही स्वदगर लगत, बहुत ही नीक बनल अछि। अहाँ सब एकरा बनैयौ, खाउ आओर हमरा एकटा कमेंट्स कऽ कऽ बताउ कि ई मसालादार बैगन कलौंजी केहन बनल अछि। आओर नीक लागल तऽ हमर चैनलके सब्सक्राइब, लाइक, शेयर जरूर करू। धन्यवाद।